पहचानि गेलै, ओ ई तऽ हमरे पुरुष छियै, जोगी के रूप धारण कए के हमरा द्वार एलैये। ज्योति बाबा के बियाही नारी सास के कान में कहे, माइये एहि जोगी के यहाँ पहचानै छियै? ज्योति बाबा के my कल के हम कहाँ पहचानै छी, अपना गांव ग्राम के ई जोगी नहीं छियै। ज्योति बाबा के पत्नी कहे, my याद करियो, सही से पहचान करियो। ज्योति बाबा के my कहे, अपना कर कुटुमैत रिश्तेदारी के जोगी नहीं छी, हम कहाँ पहचाने छी? तू पहचाने छो, तोरा छ याद के छी जोगी, बतेब? हाँ कल के हाँ माँ हम पहचाने छी। कल के तो बोलो के छी? ज्योति बाबा के बियाही नारी सास के कान में कहे, माँ सुनो, जई बेटा के कारण 12 बरस से केदली के बाट हिया रहलियै। जई बेटा के कारण 12 बरस से केदली के बाट निहारैत निहारैत यहाँ के नैन के जोइत मलिन भए गेल। My जय बेटा के कारण आइ यहाँ शोक में सोगाल छी, जय बेटा के कारण यहाँ अंजल त्याग दिलिए, कहै छियै बेटा के शोक में हम मरि जेबै, ओहि बेटा के माँ यहाँ नहीं पहचान सकलिए। ए सासू माँ से माता जी ये ये बे बेटा ये हे ये सासू मावा है ये बे बेटा ये आहे अल्लाह सासू माँ आय माता पोपिए माँ जय बेटा के कारण अंजल त्याग दिलिए ये यहाँ कानै छियै। वह बेटा आयल ये नहीं पहचान लिया। इतने गो बात त ज्योति बाबा के पत्नी सास के कहलकै। बुढ़िया सास लक्ष्य निदान के गैर पुतोह के दिए लागल। ए गई भाई कहू की धोछी अलछहिया नीच घर के बेटी। तब ने पोपी नगरी के my बहन कहे रहे जे तोरा पुतोह के पाप से ही तोरा बेटा के कोढ़िया शरीर भेल, तोहर बेटा के दिली गेला। ए गई भाई कहू की ई जोगी के सुंदरता देख के तोहर कोमल काया भांग गेलो। तनियो को तोरा लाज शर्म नहीं छो जे एहि जोगी के कहै छी यहीं के बेटा छिया, हमर पुरुष छिया। वही ना त पोपी नगरी के लोग मरमर करै छै, कहे लाबै छै जे बेटा के दाह संस्कार क्रिया कर्म कए ले। आ तू जे कहै छियै जोगी दा जे यहाँ के बेटा छिया, हमर पुरुष छियै, समाज के लोग जब कोई सुन जेतो तो समाज में रहे ले देतो। तनियो को लाज शर्म नहीं होइ छौ। कथी ले हमरा कुल में तू दाग लगबै छै? आओ गे कथी ले बां गेल छहिया कथी ले तू बांस में अगे दाग लगबै छै पुतहुआ। हमरा पोपी पूरा कथिल वंश में दाग लगबै छी। ज्योति बाबा के बियाही नारी कहे मां विश्वास करियो यहीं के बेटा छी। ज्योति बाबा के my कल के गेल छिया सुन, जे बेटा के हम बच्चा से पालन पोषण कए के जवान के लिए शादी विवाह दुरागमन करा दिलिए, उ बेटा हमरा नहीं पहचान लकै, हमरा नहीं कहल के जे my के दिली से लौट के अलियो। हम ओहि बेटा के नहीं पहचान लिए। तोरा दुए दिन हमरा घर अला भेलो रहे, याद छौ ने जे दुए दिन हमरा घर अला भेलो रहे, हमर बेटा के दिली चलि गेल, तू हमरा बेटा के पहचान गेलही। कथी ले तू हमरा वंश में दाग लगा रहली है? ज्योति बाबा के बियाही नारी काने my विश्वास करियो हमरा कलंक नहीं दियो। याद करियो यहीं के बेटा छी, यहाँ के नैन के जोइत मलिन भए गेल, ते यहाँ नहीं चिन्ह सकली। अंत में माय कहलकै सुन, जे दिन हमर बेटा के दिल्ली गेले रे ओहि दिन बेटा के पाछा लागि गेली आ तू हमरा बेटा तोरा घुरा देलको सीमान से जे जा झाइल मंजीरा लाबोगे, जा तू झाइल मंजीरा लए के गेलही ता हमर बेटा चलि गेल। ता फिर जे तू लौट के अयले तो हमरा कहले जे दूगो संत मिलले रहे, संत कल के लौट के चलि जा, सास के सेवा करी हो, सत्य धर्म पर रही हो, आंचर में गांठ बांधि ला, जे दिन तोहर पुरुष अयता ओहि दिन आंचर के गांठ खुलि जेता। तो बोल तो तोरा आंचर के गांठ खुललो ये देखते। ज्योति बाबा के बियाही नारिकल के माई है, आइ ओ सारी पालट केने छियै, जरूर आंचर के गांठ खुलि गेल हेतै, चलू ने घर में देखिए। सासु ये पुतहु मिल के अंगना जाई छैन हो, सास पुतौ मिल के आंगन जाय छै, आंगन में देखे सही में आंचर के गांठ खुलि गेल। एनी ज्योति बाबा जी सब लीला देखलकै, ज्योति बाबा मन में सोचे यह मौका छै, my और पत्नी गेले आंगन, हम चलि जाइ छी सीमान पर आ वहां से आग जल के भार हम लए के चलि आयब। ज्योति बाबा सीमान पर गेले, बाबूजी विचार करबै, एहि जगह कुछ गवैया बाबू कहै छै जे ज्योति बाबा जे गेले घर गिरही देखे ले तो हरिया हरिणिया दोनों प्राणी सुअर चरेने आवे रहे, ठाकुर जी धर्मराज बाबा सीमान पर लहा लह करे रहे, हरिया हरिणिया दोनों प्राणी धर्मराज बाबा के चोरेने चलि गेलै पुनीतपुर। ई गोसाई छियै बाबूजी चोरा के जाय वाला, कते पूजा करे छै लोग तब ई गोसाई समाधान होइ छै, आ ई छियै ककरे यहाँ चोरा के चलि जाय वाला। सत्य बात रहे, ज्योति बाबा जी आग जल के भार सीमान पर राख कैले, चौदहो पद गोसाई जे ओहि जगह समाधान रहे, हरिया हरिणिया दोनों प्राणी सुअर चरेने आवे रहे, दोनों प्राणी के ओहि जगह लागले धूप अगरबत्ती की सुगंध आबि रहलै, लागले एहि जगह देवी देवता के आवागमन भेल छै। हरिणिया कल के हरिया के पति दे, एहि रास्ता से तो बहुत दिन से सुअर लए के गेलियै है, आ आय देखे छी धूप अगरबत्ती के सुगंध लागैए देवी देवता के आवागमन एहि जे होय के भेलैए, एहि जगह पर भेलैए। भक्तराज हरिया सोचे लागल, याद करे लागले जे दोस्त के दिल्ली गेलै, ओकर लागै छै समय पुरि गेलै, सही में ओकर समय पुरि गेलै, आइ लाग छै बहुरि के एलैए, ते ई एहि जगह लागै छै ई सीमा पर जे गोसाई छाहा छै रहा, धूप अगरबत्ती के सुगंध आबै, देवी देवता के लागैए एहि होय के आवागमन भेलैए गेलैए। हरिया कल के जे दोस्त लागे छै आइ के दिल्ली से एलैए, तऽ हरिणिया कहलकै पति दे, जब दोस्त एलैए तऽ 12 वर्ष से दोस्त के गहबर में फुलडाली चढ़ेलियै, आइ तक एक कनमा फुलडाली के रकम नहीं लेली, एके भगवान पर श्रद्धा लगा के रहलिए 12 वर्ष से, जे ठाकुर जी के गहबर में हम फुलडाली चढ़बै छी, कहियो ने कहियो ठाकुर जी हमरा ई फल जरूर देतै। चलू ने आइ भगवान के आवागमन भेलैए, आ विशेष रूप से फूलडाली बना के आ गहबर में चढ़ेबै आ भगवान के दर्शनो कए लेबै। आइ सत्य बात ई रहे बाबूजी। ज्योति बाबा पोपी के सीमान पर अलै। धर्मराज बाबा कलके, केदली के राजा बोलो, सब कुछ अमानत छ कि नहीं? ज्योति बाबा कर झोले के, सरकार, अपने के लीला अगम अपार ये। जहाँ रूप में माय के छोड़ के गेलिए रहा, 12 बरस समय बीत गले, वह रूप में हमर माई है। जाह रूप में बियाही नारी के छोड़ के गेलिए, वह रूप में हमर बियाही नारी है। गहबर के एगो बंधन नहीं टूटलै है, अशोक वृक्ष के एगो पात नहीं धरती पर गिरलै है। सारा चीज सरकार अमानत छै, लेकिन एगो सरकार विवाद बढ़ गेल। पत्नी हमर पहचान लेलकै, माय नहीं पहचानलकै। अब पत्नी जे कह देलकै जे यहीं के बेटा छी, माय विवाद कए देलकै है। तऽ सरकार, एगो बात हमर मानियो, पल भर में हमरा द्वार पर पहुंचा दियो, आ नहीं तऽ पत्नी और माय लड़ि जेतै। भगवान माया के विस्तार कए देलकै, पल भर में ज्योति बाबा के द्वार पर पहुंचा दै छै। ज्योति बाबा आग जल के भार लए के आंगन में प्रवेश करे ले चाहे छै, तांत से my और बियाही नारी आंचर के गांठ देख के, जे आंचर के गांठ ते खुलि गेले रहे, दौड़ल आबै छै। डेढ़िए पर ज्योति बाबा मिल गेले। गहबर घर में प्रवेश करै छै, आग जल के भार गहबर में राख दै छै। दोनों कर जोर ज्योति बाबा गहबर में खड़ा भए जाइ छै। ठाकुर जी हो, तोहर लीला अगम अपार छ। गहबर घर से बाहर होइ छै, my आंगन में खड़ी रहे। My के चरण में ज्योति बाबा प्रणाम करे, my के आंख से आंसू गिरे लगा। My आशीर्वाद दे, जिया जिया बेटा, जा तक धरती धरातल चांद सूर्य सत्य धर्म गाय रहते, तोहर नाम अमर रहता। My जे काने रहे, ज्योति बाबा my के कहल के, my के काने किया छी? ए गई दुख के बेर तोहर समाप्त भए गेलो ये, सुख के बेर अइलो ये। आब किया my काने छी? नहि कान। My काने, बाबू, दुख के आंसू ई नहि छी, सुख के आंसू छी। बियाही अर्धांगिनी कठौती में जल भर के तैयार छे जे 12 वर्ष पर हमर पति परमेश्वर या लिए चरण हम पखार। ज्योति बाबा के माँ ज्योति बाबा के इशारा करे, बेटा, एक बार बियाही अर्धांगिनी लग जा, कठौती में जल भर के तैयार छे, चरण पखारे दो। ज्योति बाबा कल के, मान ए गई, 12 बरस के दली में रहलियै, तोहर जे याद हमरा आबे रहो, क्षण क्षण प्राण उड़े जे कहिया my के शरण में हम जेबै, my के सेवा सत्कार करबै। My तोहर हम सेवा कए लेबो पहले, तब हमर अर्धांगिनी नारी लग जाए। ज्योति बाबा के बियाही नारी एक एक फूल चुन चुन जी सेज सजैने रहे। ज्योति बाबा वो पर my के बैसा दै छै, my के चरण के सेवा करे। My के चरण के सेवा जो करे लागले, एक चरण के ज्योति बाबा दबावे, दोसर चरण के ज्योति बाबा के अर्धांगिनी नारी दबावे। बेटा पुतौह के व्यवहार देख के फिर माय के आंसू गिरे लागले जे भगवान यह सुख कारण हमरा आंख से आंसू 12 वर्ष से गिरले है। My जे काने रहे ज्योति बाबा घबरा गेल जे my हमर बार बार काने किया छै। My के लागे छै ई अभागिन 12 वर्ष में कोनो दुख दे देलकै। ज्योति बाबा कहलकै my काने किया छै, की भेलो बोल ने। My कुछो नहीं बोले काने। ज्योति बाबा कहलकै my हम समझ गेलियो तू किया काने छी। My नहीं कान। जब बेटा तोहर सेवा सत्कार नहीं कर सकलो, तोरा नजर के सामने में नहीं रह सकलो, तो पुतोह तोहर की सेवा सत्कार करत। कहावत छै जे ताबा छै मोट ते रोटी किया जरते, आ बेटा छै नीक ते पुतोह किया